नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। अपने तत्काल राजीनामा नहीं दे प्रधानमंत्री भट्टराई कहब एखन के राजनीतिक निकास में प्रधानमंत्री भट्टराई आ माओवादी अध्यक्ष प्रचंड मुख्य बाधक रहल नेकपा डैश माओवादी के सचिव गुरुंग के आरोप। महोत्तरी में 40 आ सिरहा में 7 मानवाधिकार उल्लंघन के घटना भेल तथ्यांक सार्वजनिक। नागरिक के कार्यालय में कयल गेल तोड़फोड़ के विभिन्न संचार संबंध संस्था सब द्वारा घोर निंदा। काल्हि एक दिनक लेल जनकपुर के एनपेप्सन से आबद्ध संपूर्ण विद्यालय बंदक आह्वान आ नरेंद्र मोदी 120 सीट प्राप्त करैत मुख्यमंत्री में निर्वाचित। एकीकृत नेकपा माओवादी के प्रभावशाली नेता समेत रहल शांति तथा पुनर्निर्माण मंत्री चोप बहादुर रायमाझी कहले पर सब निर्णय मानक के कोनो बाध्यता नहीं रहल बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में केने साक्षात्कार में वो पार्टी कहने बात समेत कतौ मानक के बाध्यात्मक परिस्थिति नहीं रहल देश जनता आ पार्टी के असर पर वाला निर्णय मात्र मानव पर के बाध्यता नहीं रहल बतौने छलखिन। मंत्री रायमाझी पार्टी एखन धरि वर्तमान सरकार के सहमति के सरकार में रूपांतरण करऽ के बाहेक कोनो निर्णय नहीं केने ठोकुआ करैत संचार माध्यम से गलत प्रचारबाजी केने दावी समेत कयलनि। साक्षात्कार में नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य डाक्टर रामशरण महत राष्ट्रपति सहमति के नाम पर आब फेर से समय थपऽ के नहीं मिलत बतबैत समय थपऽ के वार्ता के नाम में नाटक मात्र केने दावी केने छलखिन। ओ राष्ट्रपति से संविधानक धारा 38 के 1 बमोजिम उठाओल गेल कदम असंवैधानिक रहलाक कारणे आब राष्ट्रपति के विघटित संविधान सभा में प्रतिनिधित्व करऽ वाला दल सब संग छलफल कऽ के बहुमत के आधार में प्रधानमंत्री घोषणा करऽ पर बतौने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपने तत्काल राजीनामा नहीं देब बतौने छैक। अपने राजीनामा देला पर देश संकट में फंसल दावी करैत वो सत्तारूढ़ दल समेत राजीनामा नहीं देबा के सुझाव देने हुनक कहब छलनि। बालुवाटार में आइ पत्रकार सब संग विशेष भेट में प्रधानमंत्री भट्टराई एकीकृत नेकपा माओवादी अपना के फिर्ता बजाबा के निर्णय समेत करन नहीं सकल बतौने छलखिन। विपक्षी दल सब सत्ता के मुख्य केन्द्र बिन्दु बनौलाक कारणे सहमति जुटन नहीं सकल बतबैत छलफल जारी रहलाक कारणे किछु दिन भीतर में सहमति जुटन विश्वास समेत व्यक्त केने छलखिन। पार्टी के सब निर्णय अपने स्वीकार करक लेल तैयार रहलाक कारणे अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड संग अपने कोनो मनमुटाव नहीं रहल समेत वो दावी केने छलखिन। नेकपा डैश माओवादी के सचिव देव गुरुंग एखन के राजनीतिक निकास के लेल वर्तमान सरकार के बहिर्गमन आ 4 शक्ति से संविधान सभा भंग कयल गेल में आत्मसमीक्षा क के अगाडि बढ़ पड़त बतौने छलखिन। सहमति के सरकार गठन के लेल राष्ट्रपति प्रमुख 3 दल आ मधेसी मोर्चा के मात्र बजाबऽ के केने निर्णय आ ओहि प्रति समेत आपत्ति जनौलक अछि। पार्टी के सेती महाकाली राज्य समिति के प्रथम राज्य अधिवेशन पश्चात भेल पत्रकार सम्मेलन में सचिव गुरुंग आइ एहन बात बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई एखन के राजनीतिक निकास में मुख्य बाधक रहल वो समेत दावी केने छलखिन। सुनसरीक दुभी में आइ भोर बसक ठक्कर से एक गोटे साइकिल यात्री के मृत्यु भेल अछि। इटहरी से विराटनगर दिस जा रहल ना 4 ख 3689 नंबर के बस के ठक्कर से साइकिल यात्री दिनेश थापा के घटनास्थल पर मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। बाल काटा लागल समय में साइकिल अचानक बस से ठकरायल थापा बस के ठक्कर देने छल। सन् 2012 के एक वर्षक अवधि में महोत्तरी जिला में 40टा मानवाधिकार के उल्लंघन की घटना भेल अछि। अनौपचारिक सेवा केन्द्र इनसेक महोत्तरी आइ जलेश्वर में एक छलफल के कार्यक्रम के आयोजन करैत एहन तथ्यांक सार्वजनिक केलक अछि। इनसेक महोत्तरी संयोजक ईश्वरी काफले अपहरण के घटना 5, बलात्कार तथा बलात्कार उद्योग के 8, बहुविवाह 2, धमकी 1, विवाह समूह हत्या 3 आ राज्य सँ एक गोटे बेपत्ता लगायतक रहल बतौने छली। ओहि मे सँ किछु हत्या के घटना सब हुनक कहब छलनि। किछु घटना सब घरायसी विवाद के कारण भेल हुनक कहब छलनि। वो उक्त कार्यक्रम में विगत के तुलना में आपराधिक गतिविधि में कमी देखल गेला बादो न्यायिक सुरक्षा आ शांति के अभाव रहल दावी समेत केने छली। संयोजक काफले आपराधिक घटना में पीड़क के पकड़ाव नहि कयल गेल बतबैत पीड़ित अदालत आ समक्ष न्याय के लेल गेला बादो समय में न्याय पाबऽ नहि सकऽ के स्थिति रहल स्पष्ट केने छलखिन। 2 वर्ष के भीतर में पीड़ित सँ न्याय नहि पौला पर न्याय से नहि पहुंच रहल दावी समेत कयल गेल छल। एहि बीच सिरहा जिला में 1 वर्ष के अवधि में 60 मानवाधिकार उल्लंघन के घटना भेल पाओल गेल अछि। इनसेक 2000 जनवरी से दिसंबर 15 धरि में कुल 60 मानवाधिकार के घटना घटल जाहि से 78 गोटे प्रत्यक्ष रूप में पीड़ित भेल जनौलक अछि। एहि वर्षक तथ्यांक के अनुसार हत्या में 15टा घटना भेल अछि। हत्या के घटना में सँ 5टा महिला 10टा पुरुष रहल अछि। महोत्तरीक जलेश्वर बर्दिवा सड़क खंडक गोनरपुरा चौक में आई दोपहर अज्ञात समुदाय एक गोटे के मोटरसाइकिल लूटपाट कयल गेल अछि। महोत्तरी के सढ़ा गाविस 5 निवासी अरुण कुमार झा जलेश्वर से घर फिरता अबैत काल ओहि चौक में 3-4 गोटे के अज्ञात समूह हाथ हथियार देखबैत हुनक मोटरसाइकिल लूटने बताओल गेल अछि। झा ज 3 प 26-13 नंबर के फैशन प्रो मोटरसाइकिल लूटल गेल। झा के ज 3 प 26-13 नंबर के फैशन प्रो मोटरसाइकिल लूटल गेल त हुनक जैकेट, 2टा मोबाइल आ 17,000 नगद समेत लूटि के भागल हुनक पारिवारिक सदस्य मनोज झा जानकारी देने छलखिन। एम्हर घटना के जानकारी प्राप्त पश्चात जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी ओहि क्षेत्र में मोटरसाइकिल लुटेरा सबक खोज तलाश के लेल व्यापक प्रहरी परिचालन कयल गेल प्रहरी निरीक्षक सूरज खड़का जानकारी देने छलखिन। राजधानी से प्रकाशित होबयवला नागरिक दैनिक के कार्यालय में एकटा समूह तोड़फोड़ करैत किछु पत्रकार के हाथपात सेहो कयने छल। अपना के शिवसेना नेपालक कार्यकर्ता बताबयवला एक समूह आइ दुपहर कार्यालय पहुंच कऽ तोड़फोड़ कर पत्रकार सब हाथपात कयने नागरिक दैनिक के कार्यालय जनौलक अछि। राजधानी के सुंदरा स्थित कार्यालय में पहुंचल करीब 100 गोटे के समूह संपादक किशोर नेपाल सहित पत्रकार सुदर्शन सापकोटा, विश्वमणि पोखरेल, राजेन्द्र गेवाली लगायत के सेहो आक्रमण कयने छल त एकटा गार्ड पर सेहो आक्रमण कयल गेल नागरिक के पत्रकार पवित्रा सुनार जानकारी देने छलखिन। दोपहर 1 बजे दिस आक्रमण करवला समूह कार्यालय पहुंचल छल। आक्रमण करवला किछु गोटे के पुलिस नियंत्रण में ललक अछि त कार्यालय में एखन प्रहरी परिचालन कयल गेल काठमाडौँ प्रहरी जनौलक अछि। एहि बीच नेपाल पत्रकार महासंघ लगायतक विभिन्न संचार आवाज संघ संस्था सब घटना के घोर निंदा कयलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ, ब्रोडकास्टिंग एसोसिएशन ऑफ नेपाल वन लगायतक संस्था सब विज्ञप्ति जारी क विरोध आ भर्त्सना कयलक अछि। जनकपुर में ऐतिहासिक विवाह पंचमी महोत्सव सफलतापूर्वक सम्पन्न भेल अछि। मुदा विवाह पंचमी समाप्त भेलाक बाद से जनकपुर के 12 बीघा मैदान सहित जनकपुरक अधिकांश गल्ली कुची के बाट घाट सब दुर्घटित बनल अछि। बाट घाट सब दुर्घटित भेलाक बाद स्थानीयवासी सब तथा बाट पटोही सबके बाट पर चलय में समस्या भऽ रहल अछि। बाट में जहीं तहीं दिशा पेशाब आ गनाय वाला पदार्थ सब फेकल गेलाक कारणे जनकपुर दुर्घटित बनल अछि, जाहि के कारण विभिन्न रोग सबके सेहो लागे संभावना रहल चिकित्सक सबके कहल रहल अछि। विवाह पंचमी में प्रत्येक वर्ष अत्याधिक भीड़ लागलाक बादो संबंधित निकाय पूर्व तैयारी अनुसार ठाम ठाम पर अस्थायी शौचालय सब निर्माण नहि कलाक कारणे बाहर से आयल दर्शनार्थी सब घाट घाट में दिशा पेशाब कलाक कारणे जनकपुर दुर्गंधित वन नगरवासी सबके उपराग रहल अछि। महोत्तरी के बर्दीबांस में रहल खानेपानी तथा सरसफाई उपभोक्ता समिति के एशियाली विकास बैंक खानेपानी योजना निर्माण सुधार के लेल थप आर्थिक सहयोग कर लागल अछि। बैंक पुरान कमर्शियल पंप मरम्मत, आवश्यकता अनुसार पाइपलाइन विस्तार लगायत काज कर लागल 1,89,00,000 अनुदान देबा के जनौलक नगर विकास कोष के अधिकृत सुभाष राजपंत जानकारी देने छलखिन। बर्दीबांस के वार्ड नंबर 109 धरि गौरीबांस के वार्ड नंबर 1 आ 2 में संचालित खानेपानी योजना से 2500 से बेसी घर परिवार लाभान्वित होइत आयल अछि। जनकपुरक राम जानकी बोर्डिंग स्कूल के संस्थापक वीरभद्र मिश्र के 70 वर्षक उमेर में आइ निधन भेल छनि। मिश्र विगत लंबा समय से शिक्षा क्षेत्र में आबाद रहल छल। एनपीएफ धनुषा आइ एक विज्ञप्ति जारी क शोक संतव्य परिवार के धैर्य धारण के कामना करैत काल्हि एक दिनक लेल एनपीएफ संस्था आबद्ध सम्पूर्ण निजी विद्यालय सब बंदक घोषणा कयलक अछि। चूरे संरक्षण होबऽ नहि सकला बाद ओहि के असर तराई के खेती योग्य जमीन सब में पड़ऽ लागल अछि। चूरे विनाश संगे बरसाया में आवला बाढ़ि सब दहला बाद माइटक कारणे तराई के खेती योग्य जमीन के सतह बढ़ि जागलाक कारणे उपजनी में समेत असर पहुंचऽ लागल अछि। रोहट जिलाक चंदगाहपुर, संतपुर, मथियन, डुमरिया, विश्रामपुर क्षेत्र किसान सब खेत के बरसीनी माटि भरला बादो किसान सब झंझट में पड़ऽ लागल अछि। सरकार चूरे संरक्षण के लेल राष्ट्रपति चूरे संरक्षण कार्यक्रम लागू कला बादो रोहट में कार्यक्रम प्रभावकारी होबऽ नहि सकल अछि। हाथी के आतंक के बाद विभिन्न मांग रखैत आंदोलित बनल माड़ीवासी सब तत्काल के आंदोलन के कार्यक्रम स्थगित कयलक अछि। आंदोलन स्थगित कयलाक बाद शनिक राति में ध्रुवे नाम के हाथी के आक्रमण से जान गुमौने दोटे दंपति के लाश आइ उठाओल गेल अछि। आक्रमण से जान गुमौने दोटे दंपति के परिवार के तत्काल 6 लाख देल जाय के आ बाकी 14 लाख रुपया पाबऽ लेल संघर्ष समिति आ जिलाक राजनीतिक नेतृत्व सब सरकार समक्ष डेलीगेशन जाय के आ मृतक परिवार के एक गोटे के निकुंज में नौकरी देबऽ के सहमति के बाद माड़ीवासी सब आंदोलन स्थगित संकेत केलक अछि। एहि बीच आतंक मचाबय वाला हाथी के गोली लागल कहल गेल रहितो कोन स्थान में एहि विषय में जानकारी भेटल नहि सकल अछि। दुर्वे के मारक लेल नेपाली सेना आ प्राविधिक टोली खटल अछि। सत्तारूढ़ गठबंधन सरकार गठन के विषय में पुराने अड़ान कायम रखलक अछि। आइ भोर बैसल संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक गठबंधन के बैसार से वर्तमान बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार के सहमति के स्वरूप देबाक लेल पहल करय के निर्णय केलक अछि। भट्टराई के नेतृत्व में सहमति के सरकार बनय के संभावना नहि भेल तऽ गठबंधन भीतर से प्रधानमंत्री के उम्मीदवार खोजय के बैसार से निष्कर्ष निकालल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड सहमति के लेल कांग्रेस सभापति सुशील कोइराला के नेतृत्व देबा तैयार रहला बता रहल समय कोइराला संजोग रहल गठबंधन वर्तमान सरकार के राष्ट्रीय स्वरूप देबा के निर्णय केलक अछि। बैसार के बाद गठबंधन के प्रवक्ता प्रेम बहादुर सिंह पहिल चरण में यह सरकार के सहमति के स्वरूप देबा पहल करय के आ ओना नहि भेल तऽ गठबंधन भीतर से प्रधानमंत्री खोजय के सहमति भेल जानकारी देलनि। सिंह सहमति के आधार तैयार नहि होबय धरि प्रधानमंत्री भट्टराई राजीनामा देबा नहि मिलय के निष्कर्ष सेहो निकालल गेल जानकारी देलनि। स्रोत के अनुसार बैसार में प्रधानमंत्री भट्टराई आ विजय कुमार गच्छेदार कांग्रेस नेतृत्व में चुनावी सरकार नहि बनय के तर्क केने छलखिन। स्थानीय शान्ति समिति सर्लाही के संयोजक में भवानी कोइराला चयन भेल अछि। शान्ति समिति के सदस्य सबके जमघट से कोइराला के संयोजक में चयन कयल गेल छनि। प्रत्येक 6 महीना में संयोजक परिवर्तन करय के प्रावधान अनुसार संयोजक में कोइराला के चयन कयल गेल स्थानीय शान्ति समिति सर्लाही चुनलक अछि। संयोजक में चयन होबय के संगहि कोइराला समिति के अधूरा रहल काज पूरा करय के प्रतिबद्धता जनौलक अछि। भारतक गुजरात में भर्खर सम्पन्न विधानसभा के चुनाव से 120 सीट प्राप्त करैत बीजेपी के नरेंद्र मोदी मुख्यमंत्री में निर्वाचित भेल अछि। 182 सीट में भेल निर्वाचन में बीजेपी 120 सीट आ कांग्रेस प्लस 58, जीपीपी 2 आ ओटीएस 2 सीट हासिल केने छैक। तहिना गुजरात संगे हिमाचल प्रदेश में भेल चुनाव के मतगणना जारी रहल अछि। हिमाचल में 68 सीटक लेल मतदान भेल छल। तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। अपने तत्काल राजीनामा प्रधानमंत्री भट्टराई के कहब एखन के सहमति निकास में प्रधानमंत्री भट्टराई आ माओवादी अध्यक्ष प्रचंड मुख्य बाधक रहल नेकपा डेस्क माओवादी के सचिव गुरूङ के आरोप। महोत्तरी में 40 आ सिरहा में 60 मानवाधिकार उल्लंघन के घटना भेल तथ्यांक सार्वजनिक। नागरिक के कार्यालय में कयल गेल तोड़फोड़ के विभिन्न संचार संबंध संस्था सब द्वारा घोर निंदा। काल्हि एक दिनक लेल जनकपुर एनपेप्सन से आबद्ध सम्पूर्ण विद्यालय बंदक घोषणा आ नरेंद्र मोदी 120 सीट प्राप्त करैत मुख्यमंत्री में निर्वाचित। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।